इएह देखै लेल आयल रही जानकी मंदिर के खूबसूरती राति के समय में एते सुंदर देख सकै छियै। देखियौ तऽ ई जे खूबसूरती छै जानकी मंदिर के, इएह देखै लए आयल रही। और देखियौ शानदार लगै छै, लाइट कलर चेंज होइ छै, दिन में बहुत सुंदर लगै छै, लेकिन ओहिसँ बहुत बेसी सुंदर राति के लगै छै। देखियौ मैया के दर्शन करा देलहुँ हेँ। देखियौ टाइमिंग कते बढ़िया रहे, तुरंत पट बंद भऽ गेल। तऽ हैया नेपाली पाइ जे भेटल है, ई नेपाले में खर्चा कऽ देबै, माछ के खुएबै। आ माछ देखियौ ने कते खत खत करऽ लागल। लगे में दियौ, लगे में दियौ, एबे करत, जायत कतऽ। आब बुझाइ हेतै, खेतै माछ। तापसी चौक कतऽ छै? तापसी चौक नेपाले घर छै ने? इंद्र दौड़ तोड़ी के चलि जाइयो तब कोन जगह पर जाके हमरा अपनो नहि बुझल है। पूछि पूछि कऽ जा रहल छी। आब ई रिक्शा वाला के तकै छी जे कोई बतायत, देखऽ पड़त। हैया हैया रोका रोका एहिमे। हैया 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 भैया तापसी चौक। तापसी चौक? हाँ। वो चौक से ऐसे आगे से इधर वो चौक आएगा। आपके पहुँच गेलहुँ हेँ। हैया देखियौ ई नेपाल के अंदर के अखन दृश्य देखा रहल छी। जे होटल पर हमरा सबके रुकै के अइ, ओहि होटल के पहिले लोकेशन हमसब ताकि रहल छी जे भेट जाय। कम 5-7 आदमी से लोकेशन पूछलियै, आब लोकेशन हमरा बुझाइए भेट जायत। नहीं हो, आब उम्मीद करै छी। आब देखै छियै, हमसब पहुँचैए वाला छी। तापसी चौक हैया देखियौ, तापसी चौक भेट गेल हमरा सबके। आब हमरा सबके लोकेशनो भेट जायत। Indrakala Chandrakala hospital, hospital Chandrakala hospital. ए, आपको नहीं पता है मतलब? अरे तो बउआ गैस में बउआ जाएंगे हम लोग। मंदिर अब कौन रास्ता से एलियै से नहीं पता, लेकिन हैया मंदिर छै। ये जे रात के नजारा देखे के रहे ओहि लए आयल रही। और रात के मंदिर अंदर लऽ चलब, अखन बाहर से देखियौ अंदर लऽ चलै छी। गाड़ी लगबै लए बहुत दूर आबऽ पड़ल है, पार्किंग नहीं भेटै छलै। इएह पोखरि छै ओतऽ, एम्हर हैया देखियौ एम्हर गाड़ी सब लागल छै, तैं तऽ लगेलियै ये। नहीं तऽ नेपाल में इंडियन गाड़ी एकदम सम्हारि कऽ लगायब, नहीं यौ, सीधा उठा लै छी या नीलाम कऽ देत, किछो कऽ सकैए। अहाँके मंदिर में प्रवेश करबै एहि गेटसँ। देखियौ मंदिर दिन के नजारा बड़ देखने छी हमसब, राति के कहियो नहीं देखने रहियै, और राइते के देखे लए एलहुँ हेँ, तैं रुकल रही बहुत देरसँ। देखियौ इएह देखै लेल आयल रही जानकी मंदिर के खूबसूरती राति के समय में एते सुंदर देख सकै छियै। देखियौ और लाइट चेंज होइ छै, एते सुंदर लागै छै। दिन में तऽ सुंदर लगिते छै, लेकिन राति में बेसी सुंदर लागै छै। लाइट द्वारे एते सुंदर लागि रहल छै, जबरदस्त। आ देखियौ लाइट चेंज कऽ रहल छै कलर, देखियौ की सुंदर लागि रहल, लाइट कलर चेंज भऽ रहल छै। इएह देखैके रहै हमरा मेन, बड़ सुनने रहियै जे जानकी मंदिर राति में जाओ, राति में जाओ। और देखियौ खूबसूरती, तऽ ई जे खूबसूरती छै जानकी मंदिर के, इएह देखै लए आयल रही। और देखियौ शानदार लगै छै, लाइट कलर चेंज होइ छै। दिन में बहुत सुंदर लगै छै, लेकिन ओहिसँ बहुत बेसी सुंदर राति के लगै छै। अंदर सेहो लऽ चलब, घुमायब सेहो, चलू अंदर चलू। मंदिर के एकदम नजदीक आबि गेलहुँ हेँ। देखियौ की सुंदर मंदिर छै। एतऽ अहाँके या देखियौ, कृपया अपनो सामान को सुरक्षा ओफे गुनुर होला, मतलब भेलै अपन सामान के रक्षा अपने करू, से कहै छथि। बात खत्म। नेपाल में सेहो लोक सब देख रहल छथिन। हाँ। कहल देखियौ राति में हम जानकी मंदिर के देखने नहि रहियै, तऽ कहलियै देख लै छियै कनि। ठीक छै। कतऽ घर है अहाँके? हमर घर भऽ गेल अहाँके मधुबनी में, ककरौल गाँव छै। ठीक छै। मंदिर के अहाँके नजदीक आबि गेलहुँ हेँ। पूरा मंदिर नीक से डिस्प्ले कर। और मंदिर जहन एलियै तऽ मंदिर तऽ निश्चित अंदर लऽ जायब। आइयो ताहिसँ देखियौ हम आगाँ बेसी नहि जेबै, कियाकि कैमरा अलाउडो नहि छै हमरा जहाँ तक बुझल अइ। देखियौ मैयाके दर्शन करा देलहुँ हेँ। देखियौ टाइमिंग कते बढ़िया रहे, तुरंत पट बंद भऽ गेलै। हाँ बुलावा एकदम 1 मिनट पहले, हम सब 30 सेकंड पहले एलहुँ। मैया के मंदिर माँ जानकी के ई पूरा एहिमे पूरा लाइटिंग नहीं छै, अगर पूरा में रहते तो और बढ़िया रहते। ई छै मेन मंदिर, हम अहाँ सबके दर्शन करेलहुँ। चलू आब बाहर चलै छी। लाइट बढ़िया है। आओ बाहर आओ। हाँ जूता केना खोलल गया सब देखाओ। जूता चोरी नहीं होके स्क्रीन देखै छी बड़ा। हैया एकटा एकटा हैया एहि साइड छै, ठीक छै, आ एकटा हुए ओहि साइड छै। सीधा करू भाई, एहि दुआरे जे चोरी नहि होय ताहि दुआरे दुनू कात दै छी। ई अहाँ सब सीख सकै छी मंदिर पर। एकटा जोड़ा एक कात, एकटा जोड़ा ओहि कात। चलू आओ आओ झुमका देखबै छी। आओ ओतऽ अहाँके लेडीज डिपार्टमेंट सब बेसी लै छथिन। एहि साइड आओ, ओहि साइड। नहि ई देखियौ ने, सब झुमका के एके रंग अलग अलग होइत रहै छै, सबके अलग अलग। सबसँ महगा कते होइ छै? 150 सस्ता। सबसँ सस्ता 80 रुपया के झुमका और सबसँ महगा 350। हम पूछि लेने, हमरा के जानकारी एको रत्ती नहीं है। या नेपाल के झंडा सेहो है, वएह वाला छै। अलग अलग तरीका के छै, अपन जकरा जेहन चाही तेहन लऽ सकै छी। अहाँके मार्केट जनकपुर धाम के ई कनि मनि हम देखा दऽ रहल छी। हम मंदिर आब बाहर निकलि गेलहुँ हेँ, तऽ ई रातिके समय मार्केट अहाँके देखा रहल छी। और एहि पोखरिमे माछके खुआयल जाइ छै, तऽ अगर ओ सम्भव हेतै तऽ ओहो खुएबै। आब देखियौ अहाँ सबके भले ई माछ विजिबल हैत नहि, कारी कारी जे बुझाइ सबटा माछ छै। हालाँकि हम सबटा देखायब, से खुएबै, सबटा निकलतै बाहर। छै खूब क्वान्टिटीमे छै। ओना एहिसँ बहुत बेसी माछ हम नैनीतालमे देखने छियै, ओतेक माछ आइ तक हम एकोटा पोखरिमे नहि देखने छियै जतेक नैनीतालमे छलैए। एतौ छै, लेकिन नैनीतालमे भयंकर छलैए। तऽ हैया नेपाली पाइ जे भेटल है, ई नेपालेमे खर्चा कऽ देबै, माछके खुएबै। आउ यौ भैया, 20 रुपया छै, देखियौ ने, मराउ ने। लाउ 20 रुपये छै, 50 रुपया भेल, कएटा देबै से कहू ने। आ 50 में 2 टा देबै तऽ 2 टा देबै, नहि दिक्कत छै। 10 ई हम लऽ कऽ की करबै, भारत में चलबे नहि करतै। अपना गाँव सिमरी में चॉकलेट देखियौ हैया नेपाल राष्ट्र बैंक, ई कतऽ चलतै? खैर छोड़ू, लिअ ने एकटा, लिअ ने। आउ माछके खुआबै छी। आउ यौ, देखियौ माछ देखबै छी हम क्वान्टिटी। हैया साँप बोले भाई, गोदरा साँप। हैया हैया ए माछके हैया देखियौ मुरही अबै छै कि नहि से देखै छै। हैया भाई जागा अविनाश, एके ठाम दियौ, एके ठाम दियौ ने, जमा है भाई। हम तऽ कहीं मारो लेबै नहीं नहीं। खुआओ खुआओ माछ। देखियौ माछ खत खत करऽ लगलै। ढोरिया भाई गेलहुँ महाराज। हाँ माछ देखियौ ने कते खत खत करऽ लागल। लगे में दियौ, लगे में दियौ, एबे करत, जायत कतऽ। आब बुझाइ हेतै। आब देखियौ एकरा सबके आब पिकनिक भऽ गेलै। माछ बुझाइ छै यौ वीडियो में करकरा कऽ। हाँ यौ। हैं? देखियौ माछ। भाई मुरही छोड़ब नहीं तो इहो खा जेतै। हाँ, ये देखियौ ने हुए भाई माछ के क्वांटिटी देखियौ, माछ के देखाबक मुरही पर बता हो गेलै माछ, एना कहियो खेने नहि रहै। देखियौ माछ क्विंटल में हेतै माछ। ए, सोयाबीन बेचनाइ बंद करके सोयाबीन और खाइ छलैए, आब मुरहिए टा बेचै छै सब। ई सब चीज एक्सप्लोर करियौ। देखियौ माछ खद खद करै छै एकदम, जते देखा रहलै सबटा माछे छै। देखियौ आब भऽ गेलै दर्शन ई सब सबटा, तऽ आब भूख लागि गेलै तऽ जाइ छी होटल पर। एकटा जायका होटल छै जे मित्र सब रिकमेंड केने रहथि और देखै छी ओतऽ जाकऽ केहन खुआबै छथि, की खुआबै छथि। तऽ चलै छी ओतऽ। के अविनाश बाबू, भूख लागि गेल हेता सब गोटाके? हम तऽ कहलियै जे मुरही से फेंक दियौ, नहि। भूख लागल दुआरे माछो वाला मुरही कहै छलै राखि लै। आब चलू, आब चलै छी ओतऽ, भोजन तोजन हेतै, तकर बाद फेर घर चलल जेतै।